उगना, बाहर निकल। हम लूटि गेलहुँ सरकार, हम तऽ लूटि गेलहुँ सरकार, ई चक्कू सरकार। रे, की भेलै रे? सरकार, हम लूटि गेलहुँ, हम बर्बाद। की भेलै? ठीक ठीक बात किस्सा नहीं याद रामपुरी। ओ नकाब मेले हमरा लूटि के चल गेलै सरकार। सरकार, बर्बाद भऽ गेलहुँ हजूर, बर्बाद भऽ गेलहुँ। की बर्बाद भऽ गेलौ तू? हजूर, बर्बाद भऽ गेलहुँ। हुजूर, गाँवमे तऽ नवका केओ नहि ने प्रवेश कऽ गेल। उगना, आ बैस एतऽ। हजूर, ई चक्कू। चक्कू तक्कू से नहि तोरा हम किछु करबो। रामपुरी मोड़ि देलियै। आब तू स्पष्ट बता, की भेलो तोरा संग आ की बर्बाद भऽ गेलो तोहर? तू डर नहि कर, आराम से रिलैक्स भऽ कऽ तू बता। नाम उगना, कोनमे दुबकल छलहुँ, बाद से आयल छलहुँ। घर पर एलै नकाब बनि के आ सब लूटि के चल गेल। हुजूर, ईटा से बेटा होय वाला नहीं है। कहीं फरीछ भऽ गेल तऽ गाँव के लोक सब जे उठि गेल तऽ चर्चा नहि पले। डर तऽ हमरा ककरो नहि होइए, लेकिन डाकू के लेल फरीच अशुभ मानल जाइ छै। चल। किछु नहि बचलै। उगना उगना छायल उगना भऽ गेल। सुरेश, महेश, वार्ड मेंबर सब अखन तक एलऽ या नहि? समाद तऽ पठेने छलहक। आबिते हेता। हाँ हाँ, आब। यौ नेताजी। आउ की आउ। हाल बैसू। चाल छै बैसू। नेताजी बैसू। यौ? बैसू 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 बैसू, आउ आउ, बैसू बैसू। बैसू। हाँ, बैसू। बैसो बैसू। हाँ, बैसल। मुखिया जी, ई बात अहाँके उचित लगैया? अहाँ ऊपर मे बैसल छियै, हम सब नीचा मे बैसबै? तोरा सबसे पदवियो में छथिन ने ऊँच, नेताजी छथिन, कोनो दोसर आदमी थोड़ी छथिन। तोहर सबक की विचार छ? हमर सबके विचार ई यऽ से एक साथ मे जाके बैस कऽ कतौ एक जगह करी मीटिंग। अच्छा, चल चल, तहन एकेठमा सब गोरा बैसै छी, चल। चल। चलू, आउ ने। चल ने। चलो। आय, कनी साइड धाक ना तू सब। आउ नेताजी। आओ नेताजी, आओ। ए, हाथ किया लगबै छ ना हौ? एहि पर बैसबह? साइड भऽ कऽ की? हाँ, यहाँ ठान बैसै छी नेताजी। हाँ, एतहिए बैस। अहाँ ठीक छै ऊपर जगह। बैसू, तू सब नीचा बैसा। फेर हम सब नीचे। अरे, तऽ एखन एकेटा अथी छै ना। अखन तऽ ठीक छ ने? बैसू बैसू। नेताजी, एकटा बात कहू, बैसो तऽ बैसो सब आदमी। उगना। हाँ मुखिया जी। गोपिया के समाद दऽ देने छलक ने? मुखिया जी, समाद तऽ दऽ देने छलियै। लागैया बकरी कुटेस के आबैत है। तऽ सही समय पर आबि जेतै ने? हाँ मुखिया जी, दौड़ ले आयत ओ। चलो, ठीक छै। हौ बाबू, एतऽ केओ छैहे नहि। नेताजी कहलखिन जे एतै सीन हेतै, तऽ तऽ केओ देखाइते नहि यऽ। ए नेताजी, ओतऽ की करै छियै यौ? एतऽ होइतै ने। कहलियै अहाँ सब ओतऽ हेतै, आबि गेलियै एतऽ। मुखिया जी, देखियौ, मुखिया आबि गेल। आब गोपिया, बैस बैस, एतऽ बैस, एतऽ बैस। हे मुखिया जी, अहीं लग ठीक छै मुखिया जी। हाँ हाँ। हुनकर सबके एकटा चमचा नहि देखाइयो। के हो? टोकन। अच्छा, टोकन नहि आयल अछि। ओ तऽ प्रचंड चमचा छी। अच्छा। परचट छै यौ, चमचा नहि, परचट छै यौ। आय, की फुसुर फुसुर करै छी तू सब? नहि नहि, सुरेश बाबू, अहाँ किया तमसाइ छियै? एना फुसुर फुसुर नहि नहि, हाँ, किछो की नहि। बात भेला छै? सुरेश बाबू? हम सब अहिना बात करै छलियै। फुसुर फुसुर करै छै, कखन से देख रहल फुसुर छियै। फुसुर नहि करहक। हाँ हाँ, सरपंचो साहब नहि देखाइ छथि यौ नेताजी, की बात छियै? सरपंच साहब के नहि कहलियनि की? सरपंच, पंचक पांच गो पंच के एकटा सरपंच होइ छै, तिनका नहि बजेलियै अहाँ सब? सरपंच साहब के आबऽ दियौन, तहन फैसला हेतै कि सरपंच हाँ हाँ, सरपंच साहब के, सरपंच साहब के एना अनिवार्य छै। पढ़ने रहियै कि नहि सरपंच साहब के पर्चा जे देने छलखिन? सुयोग्य, कर्मठ, संघर्षशील युवा, युवा। हाँ, तऽ युवा छथिन और पद के लेल उम्मीदवार, जिनका अहाँ सब बिसरि गेलियै। समाद देने छलहक ने नेताजी जे सरपंच? छथि ने, कोनो कर्मक के नहि छथि। ओ तऽ जे से मुखिया जी, बात ई अंदरे लेवल पर राखऽ चाहै छै। ई चाहै छै जे उगना के किछु पैरे नहि लागे। आ मुखिया जी, एना बुझलियै? नहि कऽ देबै। ओहि के तऽ टेंशने छोड़ि सुरेश? दहक। हाँ। सरपंच साहब के कहने छलह कए बजे कहने देतै? छलियनि हन, कहने रहियनि जे 4 बजे आबि जायब। एलखुन या नहि एखन तक? आब तऽ बड फाजिल भऽ गेल बजबियौ हम अपने लेट एलहुँ हन फाजिल भऽ गेलै। ए सुरेश, तू मुँह मार के बाज। नेताजी कनि सुरेशबा के समझा दियो, अबितो छलहुँ तब हमरा हमरा के देह मध्य टक्कर मारि के चलै छलै। नहि नहि, आब नहि किछु कहत मुखिया जी, अहाँ बैसू शांति से। सुरेश तू नहि किछु बजबी। नहि नहि करऽ दहक जे करै छै। नेताजी सरपंच साहब कते टाइम लगतै हुनका आबै मे? सरपंच साहब के बजाउ, तकर बादे ने फैसला हेतै। अबिते हेतै, समाज समाज तऽ कहि देने। सुरेश, मौसम में गर्मी छै, कनि अथी के शरबत के व्यवस्था कर, कनि सबके पियाबह। नहीं नेता, शरबत पिया के बात के नहीं दबबियो। राजा पंचायत में नहीं भेलै हन जे शरबत नहीं बटेले हन, हर अथी में बटाइ छै। आब हम हरेक पंचायत में बटाइ छै। आब हम नहीं आनब, रह मुखिया जी दियौ। बात ठीक है। नहीं, शरबत का आब नहीं शरबत का छोड़िए दियो। छोड़ दियौ। हाँ छोड़ि दियौ, शरबत नहीं पीबो हम सब। ओ तोरा सबके कथी के मेजोरिटी छियै हो? सरपंच साहब तऽ अल्हड़ जना बाज। ए रे खजरा, बजैत लाज नहि होइ छौ तोरा? हैं, किछु बाजि लेब? ए नेताजी तऽ अपना आपके जनधीश बुझै छथिन। तोरा अपन माथ के टेटर नहि सुझाइ छ? जाहि बेर में तोहर बकरी हरेल ताहि बेर में तू मुखिया लग में गेलहक पूछै ले, तोरा ग्राम पंचायत नहि सुझेल? सरपंच होइ छै मेन, तऽ सरपंच होइ छै, तू सरपंचे लग में। एगो चीज कहू, गोपिया के नाम बकरी मिल गेलै? यौ हमरो नहि कहलक। ओकरा घर पर गेलहुँ साँझ के टाइम में तऽ ओकर सुबिया देखलियै बान्हल छलै। ओकरा घर पर साँझक टाइम में गेल रहौं ओकरा भेंट घाट करै लए, तऽ देखलियै ओकर सुबिया बान्हल छलै। तऽ ओकरा हम पुछलियै, हो सुबिया तोहर भेट गेल, तू तऽ हमरा कहबो नहि केलक? तऽ कहलक, यौ मालिक, यौ मालिक, गलती भऽ गेलै हमरासँ, हम जाबे जैतहुँ ताबे तऽ अहाँ आबिए गेलहुँ हमरा खोज करै लए। कहलियै, तू तऽ हमरा समाद पठा दैतऽ ने जे हमर सुगिया भेट गेल, सेहो नहि हमरा कहलक। कहू मतलब सुगिया हरायल छलै, भेटलै ओकरे सबके? हाँ ओकरे भेटलै। फेर अयो नेताजी, फुसफुसेला गुदगुदेला से कुछ नहीं है। आ पंचायत गण सबके सामने बात राखू आ पंचायत गण सबके बतबियौ। तऽ मुद्दा बताबऽ ने पहिले, मुद्दा की भेल छलै, भेल अहाँ आबिते देरी सरपंच साहब डायरेक्ट नेताजी से फुसफुसा गुदगुदा लगलियै। नहि, वएह बात समझाबै छलियनि सरपंच साहब के जे की सब भेलै नहि भेलै, सएह कहै छलियै सरपंच साहब के। हाँ तऽ आगा बात फुसफुस करै छ। हाँ आगा बात बढ़ाओ तहन। मुखिया जी, कनि जल्दी जल्दी फैसला कहियौ ने करै लए, जबाक छै महींसो खुटे से। वएह देखलक नहि, वएह कहै छियै तऽ कहै अरे छै। वएह मुद्दा पर आब चर्चा हेतै, कनि सरपंच साहब के बता देलियनि यऽ जे हाँ हाँ बढ़ाबू, आगा बढ़ाबू बात। ओ मुखिया, तोरा की होइ छ? अरबेंगल भऽ गेलौ? हँ, अपन निजी वाला तऽ मामला आनै छ। बकरी तोरे मिलल छल ने? मुखिया जी, कतऽ मिलल छल तोरा बकरी हो? मुखिया जी, सरपंच अहाँ पर घर में था। बकरी तोरा कतऽ मिलल? हेयो सरपंच साहब, बात के जिलेबी जकाँ नहि घुमा फिराओ। अहाँ कहऽ की चाहै छी से पूरा क्लियर बताओ हमरा। कहऽ इएह चाहै छियह कि तोरा बकरी मिलल कतऽ? बकरी हमरा, बकरी हमरा मिललै? और ककरा मिललै? हमरा कतऽ से मिललै? काल्हि नेताजी उगना घर पर आयल छलखिन। तोरा बकरी नहि मिलल छल रे गोपिया? तोर के लेने छल रे बकरी, के ताकि के देलको? मुखिए जी सरपंच, मुखिए जी। ए हम बकरी ए हम तोरा बकरी ताकि के देने छलियै? हमर बकरी अहीं ने ताकि के देलियै। हम तोरा बकरी कतऽ ताकि के देने छलियै हो? अतऽ बैस। उगन देखलियै, की मामला बात सब बाजै साफ भऽ गेल। मुखिया जी ठीके तऽ अहाँ कहै तोहर तक ए, हम पहुँचै बकरी किया ताकि नहि के देने छियै? छलियै हिनका? सब अपने में चोरा मुखिया के जी राखि की बात लेने करै रहै। छी अहाँ? सब बात के ए देखै छियै गौआ सब? हाँ हाँ देखै छियै ने? अपनहिए करैया। करनी पर धरनी आ पैर पकड़ के टंगनी। नहीं मुखिया जी है तोरा पर तोहर हमर तोरा सुबी अहीं ताकि के आनि देने रहियै। ठीके ई बकरी ताकि के देने छलखुन? मुखिया जी अहूँ छलियै। कहीं तऽ बकरी शपथ बकरी सब सुबी के सब। हँ यौ मुखिया जी, अहूँ सएह भऽ गेलहुँ। ने फोनो कऽ के एक बेर मुखिया जी अहीं बतैतहुँ ने। ताकि के आनि के देलियै, की बात बाजै छी? एखनो तोरा सबके कहै छियह, निजी मामला के पंचायत में नहि घुसे रहक। हाँ जे बात छौ अपन घर पर में फरियाब, अनेर के सब नहि आयल छै तऽ। आ मुखिया जी, अहाँ जेना एहि बात के तह तक जाके एकरा निर्णय लऽ लेलियै, तहिना हमरो कनि निर्णय ली। नेताजी हमरा फैसला कऽ दिअ। नेताजी हमरा लूटि लेलक, बर्बाद भऽ गेलहुँ। नेताजी हमरा फैसला कऽ दिअ, जेना अहाँ गोपिया के फैसला कऽ देलियै। भऽ जेतऽ, भऽ जेतऽ, आश्वासन दै छौ उगना। कहिया तक तोरो भऽ जेतै निर्णय भऽ नेताजी? जेतौ, आइए भऽ जेतौ निर्णय। मुखिया जी, हाँ उगना के जे छै हाँ कनि उचित फैसला हेबाक चाही और एकदम जल्द से एकदम जल्द। एकदम मुखिया जी उचित फैसला मुखिया जी हेतै। मुखिया जी एकदम दुनू हाथ जोड़ै छी मुखिया जी। आश्वासन दै छी अहाँके हम, हाँ, निर्णय अहाँके हेबे करत। ठीक छै। हो फेर कनि इम्हर आबऽ ने, इम्हर आबऽ, इम्हर आबऽ ने तू। की कहै छथुन? उठला कि नहि कि चमड़ी घीच लिअ? ला, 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 ला। चुनौती छ? हाँ, पैसा चुनौती नहि छ? तमाकू लेबै? हाँ, हाँ। से हमरा कहू ने। लाबो लाबो। तोरा घर में जे डकैती भेल छलै तऽ खैनी के पुड़िया नहि ललका चोर? एहि खैनी के बहुओ से बेसी सुरक्षित राखै छियै, तू किया नहि गेलहक? हौ ग, कहलियै सरपंच साहब कह कहीं जल्दी फैसला करतौ, महीष कुटै लए जेबाक छै। अच्छा कते घूस दै छै ओहि नेता के आदमी के, पागल छक? नेताजी, नेताजी, फैसला कऽ दिअ। हाँ हाँ, अहाँके फैसला भऽ जायत भुवन, अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँके फैसला भइए टा जायत। सरपंच साहब, हिनकर फैसला भऽ जेतै ने? नहि नहि नहि, कोनो फैसला नहि हेता। खैनी खुआ देलक, उएह देखक खैनी नहि, चुनबै नहि, मे मुखिया मन जी छै। हेतै। हौ, तू तऽ गोपिया के कान काटे में लागल छलक हौ, गोपिया के कान काटि लेने छलक तू। हौ मुखिया जी, उगना वाला मामला पर आबऽ दऽ पहिले उगना। यौ नेता, हाँ, भऽ जेतौ तोहर सब काज, भऽ आइ जेतौ फैसला सब भऽ जेतौ। समाधान हेतौ आइ तोहर। ठीक छै, ठीक छै। आइ भऽ जेतौ ठीक छै निर्णय नेताजी। सब। ठीक नेताजी, हम विदा हो? हाँ हाँ, नहि नहि, बैस बैसू बैसू बैसू। बैसू? अहाँ जायब, पहिने निर्णय हेतै तहन ने अहाँ जायब। हाँ तऽ निर्णय आइए कहिए। आइए भऽ जेतै जगह पर, अहाँ बैसू ने। अहाँ नेताजी बैसो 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 बैसो। निर्णय भऽ जेतै, बैसो सब। सरपंच साहब, हाँ हाँ, चाय मंगा लिअ। तहन अहाँ मंगेबे नहि केलहुँ शुरू मे। मुखिया जी, हाँ, तुपे चाप मांगि कऽ खैनी दऽ पाँच टाका के देलियै। तमाकू खैनी दऽ देलियै? कखन देलियै? देखलियै नहि? हमरा से लास्ट मे हारि थाकि के वएह हाँ मुखिया जी, हारि थाकि के खेलहुँ अहाँ। गोपिया, की भेलै उगना सुनेरो? सरपंच साहब, की कहू? कह। काल्हि राति में उगना घर पर आयल रहे डाकू दूटा। गाँव में डाकू आयल छलै रौ? डाकू आबैया सरपंच साहब? ओ तऽ उगने कहलक सरपंच साहब, हम तऽ छलहुँ। ए, डाकू छलौ? हाँ सरपंच साहब। केना बुझलक जे डाकू छला? ए, नकाब से लगेने छलै। केना बुझलक? अहाँके गर्दन लग सीधा आबि कऽ चक्कू लगा देतै तऽ अहाँ नहि पहचानबै? वाह मुखिया जी, वाह वाह। ओ उगने, तोहर घर लुटल वाह वाह करै छक, एतऽ राजनीति खेलै छ तू सब। मुखिया जी, मुद्दा के तक पहुंचा दऽ हमरा पहिले। मुखिया जी, दूध तोड़ तखन से वएह जिलेबी के जेना नहि घुरिया फिरिया के बात होइ छै, तेनाहिते ओ घुरिया फिरिया के बात करै छै। पूरा क्लियर अखन तक नहि समझ मे आबि रहल यऽ ओ की करऽ के चाहै छथिन या की कहै तू छथिन। बुझै नहि छह की कह? ए सूरज बा, तू नहि बाज। ए ए ए ए, ऐ ठीके पंचायती कहैया में मारि सरपंच करबऽ साहब, तू सब ई पहिले। बड बाजै छै। ए, रुको रुको, अस्थिर रह। बैसाओ एकरा। अस्थिर रह। ए सरपंच साहब, अहाँ हमर फैसले कऽ दिअ के तऽ राय बाय कऽ लिअ। अहाँके ई सुरेश बड बाजि रहल यऽ। हौ उगन। हाँ। ककरो पर संदेह छ तोरा? संदेह की रहतै यौ सरपंच साहब, कि नेताजी खुद डकैती करबेने छथिन? हाँ यौ। ई तू केना कहै छ? डकैती हम काल्हि हम गेल छलहुँ गोपिया घर पर, गोपिया घर। हाँ, आयल छलै, आयल छलै। गोपिया घर पर बकरी हरा गेल छलै गोपिया के, तऽ गोपिया के बकरी दै लए गेल छलियै। की ओकर मतलब की भेलै? बकरी हरायल छलै, तू दै लए गेल छलक? हैं, बकरी हरायल छलै ओकर? तऽ उ बात के छोड़ू ने, मतलब तऽ उ से बात नहि, मतलब नेताजी जे छै से ओ तऽ हिनका घर पर आयल छलै, गोपिया के घर पर। कथी, डकैती करै लए? नहि नहि, डकैती करै लए नहि, सरपंच धमकी दऽ के गेलै। ए, धमकी नेताजी। देलियै, हँ? की यौ नेताजी, सचे बात छै की? नहि यौ सरपंच साहब, हम हिनका घर पर गेलियै, ई सब कहऽ लगलथि कि नेताजी तऽ कनिया के बर्तन मोजै छथिन, कनिया जी, नेताजी तऽ अपन कनिया के साड़ी धोइ छथिन। ताहि पर हिनका कहि कऽ हम एलियनि। इएह सही बात कहै छै, सही बात। इएह तऽ धमकी इएह छै ने भेलै। होगन? हाँ तऽ अहाँ हमरा धमकी के बात कहाँ भेलै? अहाँ कहलियै कहलियै की एकरा? अहाँ हमरा हमरा समय कहऽ मे लगलथि तना ई सब। कहलियै जे अहाँके छियै देख लेब तोरा सबके। आ उएह राति हमरा घर मे डकैती भऽ गेल। हम जे कुछ नेताजी अपना कनिया के साड़ी धोइ छथिन, बर्तन धोइ छथिन। हाँ तऽ ई तऽ ताहि उचिते पर ने बात छै कहलियै, ने। देख लेबऽ। उचिते ई तऽ बात गलत कहै गप नहि छलथि कहलियै ने। सरपंच साहब? हो, मामला तऽ सही बहुत कहै गंभीर छ। आ सरपंच साहब, जहिये धमकी देलथि तै राति मे हमरा मे डकैती भऽ गेल हमरा घर मे। तऽ ओहिसँ शुद्ध शुद्ध निकलि रहल छै ने से नेताजी ओ डकैती करबेलखिन। तू जे ओकर छागर देलहक ताकि के, ओहो तऽ शुद्ध शुद्ध निकलि रहल छै। तू तू छागर चोरेने छलह? सरपंच साहब, निजी बात छै, निजी बात के बात। वएह ने कहै छियौ, आरोप नहि लगबहक। जाबे तक आरोपी सिद्ध नहि होइ छै ताबे तक क्या आरोप लगबै छै? हँ गोपी, कखन आयल छल कोन? ओ सुबी नहि हरा गेल रहै, तऽ ओएह मुखिया जी ताकि के आनि देलखिन कतौ से। अच्छा। तऽ ओएह आयल छलखिन नेताजी देखै लए। गोपिये घर पर इहो छलहुँ। हमरे घर पर छलथि ये। साँझ मे गोपिया घर पर हम छलहुँ, जाय काल मे मुखिया जी हमरा कहलथि हम तोरा देख लेबौ। हे मुखिया जी कतऽ हो? नेताजी बात कहने नेताजी छलखिन हाँ कतऽ? उगन नेताजी कहने छलखिन। नेताजी, हाँ। नेताजी कहलथि। तऽ एहिसे आ वएह रातिमे हमरा घरमे डकैती भऽ उएह रातिमे भेला ने। हँ, तऽ एहिसे इएह साबित होइ छै जे नेतेजी डकैती करबेलथि हन। अच्छा एकटा बात बुझल छौ, एकरा घर में एक तोड़ नहि दू दू तोड़ डकैत आयल छलै। तू सब बात सुन। हाँ हाँ, कहियो सरपंच साहब। देखक एखन तुरंत तऽ ई बात के समाधान नहि मिलतऽ। नहीं। एहि दुआरे कियाकि तोरा सबके संदेह छ कि नेताजी नेताजी करे, लेकिन नेताजी हमरा लेने सबके नहीं छथिन। कहियो सरपंच साहब। लेकिन नेताजी लेने छथिन कि नहि लेने छथिन हुनकर आत्मा जाने। मुखिया जी फेर बात के दबायल जा रहल छै, बात के दबायल जा रहल छै। ओ ओ ओ ओ चमचा सब इम्हर सुन, पहिले बात सुन। फुसुर करै छौ सरपंच साहब। ए सुरेशवा, विद्रोह वाला बात भऽ जाते तो। ए रुका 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 रुका, ई बात के पहिले कहि रहल पहिले छी बात तो सरपंच सुन। साहब। सरपंच साहब गाम में दंगा भऽ जायत, उगना गाम में डकैती भेल छै। अहाँ सब सरपंच रहुआ, तू दंगा के बात करे छ? बैसो। उगना, उगना घर में डकैती भेल छै कोनो। ए ए ए बैसो सुरेशवा, तोरा बात सबे करता नेताजी का आदमा। चिड़िया आएगा दाना खाएगा लेकिन हंसेगा नहीं। नहीं, किया कि राज तो ई नेताजी। की बात छै? नहीं हेतऽ पंचायत।